मसीह जीवित छथि, एहि बातक ऊपर आजुक दिन हमरा सब चर्चा करबाक लेल अहाँक सन्मुख में उपस्थित छी। आशा अछि अहाँ आनंदित होयब, आशा अछि अहाँ प्रभु में हर्षित होयब, आशा अछि अहाँ प्रभुक संगे खूब नीकसँ जिंदगी बिताइत होयब। एहि बातक लऽ कऽ हमरा सब भेंट मुलाकात करैत रहैत छी आ हमर आशा पूर्ण होइत रहैए कि अहाँ प्रभुक संगे चलि रहल छी आर अहाँके आशा पूर्ण भेल जा रहल अछि। हम अहाँसँ बाजब कि मसीह एकटा जीवित पाथर छथि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन मनन करब, चर्चा करब। हमरा गामक दिस एकटा मनुख उठल छलाह आ बहुत उठल छलाह आ उठि कऽ ततेक प्रतिष्ठित भऽ गेल छलाह कि ओ अपना आपके आध्यात्मिक पिता कहनाइ शुरू कऽ देने रहथि आ एहि कारणे हुनकर लोक अर्थात बहुत लोग हुनक अनुयायी भऽ गेल छलनि, बहुत लोग हुनकर भऽ गेल छलनि। जे किछु कहैत छलाह हुनकर अनुसरण ओ लोक सब करैत छलखिन। किछु कालक के बाद बरख दू बरख में लाखों लाख लोग हुनका मानऽ लगलखिन। एहि कारणे हुनका लग में बहुत धन इकट्ठा भऽ गेलै आ किछु कालक के बाद ओ बहुत विलासिता के जिंदगी बिताबऽ लागलखिन। आ एक बेर ओ अपन जनसभा में कहलखिन, अपन भक्तक के बीच में कहलखिन कि हम कहियो नहि मुअब, किएक तऽ हम परमेश्वर के तुल्य भऽ गेल छी, अर्थात हम परमेश्वर भऽ गेल छी। श्रोता, एहि तरहक लोक एहि धरती पर उठैत रहैत अछि, चाहे अपना देश में हुए बा गैर देश में हुए, अर्थात संसार में कतौ हुए, एहि तरहक लोक होइत रहैत छथि। मुदा एकटा बात पतरस एहिठाम जे बाजऽ चाहैत छथि आजुक दिन, ओ ई थिक कि प्रभु यीशु मसीह मृतक में सँ जीवित भेल छलखिन आ ओ कहैत छलखिन अपन जीवन काल में कि हम मरि जायब आ तेसर दिन मृतक में सँ जी उठब और अहाँ सबके सन्मुख में अपन पिताक लग में चलि जायब। एहि तीनों बातक प्रभु यीशु मसीह जिंदगीक जहन अध्ययन कयल गेल, जहन हुनक जिंदगी के नजदीकी सँ देखल गेल, तऽ ई तीनों बात प्रभु यीशु मसीह के जिंदगी में सिद्ध भेल। अर्थात ओ एहिठाम जन्म लेलखिन, एहिठाम जिंदा रहलखिन, एहिठाम ओ क्रूस पर मरि गेलखिन आ तेसर दिन मृतक में सँ जीवित भऽ कऽ चलि गेलखिन। अर्थात अपन मृत्यु के जे जीवित होयबा के उदाहरण छल, जे भविष्यवाणी छल, जे ओ कहने छलखिन, ओ तकरा पूर्ण कयलखिन। एतद एहि बातक अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि संसारक प्रतिष्ठित लोक कहियो मुअला में से अखन तक नहि जीवित भेलाह, जेनाकि ओ लोक छलाह जिनका विषय में अहाँके हम आरंभ में कहलहुँ कि ओ मरि गेलाह मुदा पुनर्जीवित नहि भेलखिन। प्रभु यीशु मरि गेलखिन, ई बात सत्य अछि, मुदा तेसर दिन ओ जीवित में भऽ गेलाह, अर्थात अपन मृतक में से जीवित भऽ कऽ उठि गेलाह आर अपन शिष्य सभक संग में 40 दिन तक घुरैत फिरैत रहलथि। तकरा बाद ओ पिताक लग में चलि गेलखिन। एहिठाम सिद्ध होइत अछि कि ताहि द्वारा प्रभु यीशु मसीह जीवित रूप में हमरा सब गोटे के जीवित पाथर छथि। अर्थात एहन दृढ़ पिता छथि, एहन दृढ़ विश्वास छथि, एहन दृढ़ एकटा ऐसन साधन अछि जाहि साधनक लऽ कऽ अहाँ कतौ जा सकलहुँ हेँ, अहाँ कतौ पराजित नहि होब, अहाँ कतौ लज्जित नहि होब, अहाँके मुँह कतौ कार नहि हैत। किएक तऽ पवित्र पोथी के लिखनिहार एहि बातक कहै छथिन कि जतेक लोक पिताके दिस देखने छथि वा देख रहल छथि, हुनक मुख कहियो कार नहि हेतनि। हमरा सबके मुख कार भऽ सकैए जँ हमरा सब दुनियाके दिस देखब, जेनाकि ओहि संतक साथ भेलनि। किएक तऽ कहलखिन हम कहियो नहि मुअब, मुदा ओ मरि गेलखिन आ फेर जीवित नहि भेलखिन। श्रोता, हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वर पिता अद्भुत छथि, हुनक काज अद्भुत छनि आ एहि दोनो काजक प्रभु यीशु मसीह के देह के रूप में जहन ओहि धरती पर जीवित छलाह ओ सिद्ध कयलखिन, तकरा ओ प्रमाणित कयलखिन, एहि बातक ओ सत्यापित कयलखिन। आ जतेक लोक प्रभु यीशु मसीह पर विश्वास कयलखिन, जतेक लोक प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास कयलथि, ओ कहियो लज्जित नहि भेलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन सँ देखैत छी आ जानैत छी। पिता के महान बात आ हुनकर जीवित बात हुनक जीवित वचनक द्वारा हमरा सभक लग में पहुँचैत अछि। परमेश्वर पिता जानि रहल छथि कि अहाँ कतऽ छी, ओ जानैत छथि कि अहाँ कतऽ ठाढ़ छी। अहाँक मनक बात परमेश्वर जानि रहल छथि, एतद हुनका अंतर्यामी कहल गेल छनि। अहाँ अंतर मन में की सोचैत छी सेहो परमेश्वर के पता भऽ जाइत छनि। ए कारणे हमरा सब एहि बातक कहियो विचार नहि करू, अपन मनक पवित्र राखू आ ई राखू कि हमर जीवित पाथर मात्र आ मात्र प्रभु यीशु मसीह छथि। आर दोसर केओ नहि छथि। जहन एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करबै तहन अहाँ जीवित पाथरक दिससँ बहुत प्रतिफल पायब, जे प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक लेल क्रूस पर चढ़ि कऽ एहि बातक सिद्ध कयलखिन। ओ क्रूस पर चढ़ि कऽ एहि बातक सिद्ध कयलखिन कि हम तोरा लेल देख जतेक पाप छल ओहि सबटा पापक हम लऽ लेलियौ, अब देख तोर सबटा पाप हम धो देलियौ अपन शोणितसँ, अब जे हमर भऽ गेलै हैं तोरा केओ हमरा लगसँ उठा कऽ नहि लऽ जा सकैत अछि। श्रोता, हम अहाँ से इएह कहब कि प्रभु अहाँके लेल जीवित पाथर छथि। हुनका अपन जिंदगी के जीवित पाथर बना लिअ, जाहिसँ अहाँके सबटा काज मसीह यीशुमे सफल होइत रहत। आशा राखैत छी अपने से पुनः भेंट करबाक हमरा अवसर भेटत।